दिन तो छलबी कि ना छोड़ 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 ए बाप रे मार दे छोड़ छोड़ झगड़ा हो बाप दीदी के दीदी के मर गेले तो कथि भेल का झगड़ा करतै छी नहीं मार दे कि ना मर तभी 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 हमरा कहीं काम कर लागी गोबर उठावे लेटिंग साफ कर लागी काम ना करते तो और बहुत आए बहिन से सौतीन काम नहीं करते मने को भेलै झगड़ा झगड़ा का करछी कहता हम कथि करे यहाँ लेटिंग साफ कर लम जाय छी गोबर रख हम नहीं उठाबू गोबर अब एक दू बरिस रहबे कर दे अपना ससुरा सर जती तेरा काम करते ससुरा में जाने दादा बदर खसवा बहिन ओनी बाजी बदर खसवा तुमकी वाला बीमारी वाला सुन ना एक बात कहै छी कथि देखो बेटी के दिन घर में रहै छी तो गाय कति साल से रखले छी जल्दी बियाह के बेगला हम नहीं रखबो का जर हम नहीं जीती छी एक दू साल है या मैट्रिक पास होते बियाह कर देबै बदर खसवा बोय तोरा हम छोड़ दे बदर खसवा बाप रे कल मैट्रिक पास होती ना तो बियाह कर देबे एकरा जरूरी नहीं अभी कभी बियाह कर दे के 4-5 दिन के लगन में 4-5 दिन के बियाह होते हां होते बियाह जेने जेने मन तेने बियाह कर दे बढ़िया लड़का को 2-3 वर्ष के बाद एकरा बियाह कर देबै नहीं नहीं ओका जल्दी बियाह कर दो कोनो भीख मंगा जो देखो देखो केना बोली देखो छे भैया बाप रे कर दे के बौआ है जे बौआ है अभी 2-3 वर्ष बौआ है दूध पिया बौआ है ले आचल के पूरा नहीं चलल का से 1-2 वर्ष के बाद शादी कर देबै पढ़तली तो बढ़िया लड़का मिलती तो शादी कर ना देबै हम तो खाए हम नहीं आज भाई कना भंसा करियो ना खाए ला दे हबे ना कोनो काम भैया मार रहा हां मारी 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 देंगा मन मन चल के दे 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 बाप रे केना झगड़ा करै छी दुनु 1-2 वर्ष के तो बात है अपना घर सब देख मुख ना थमकाबे देखी दा बाप रे बेजी घर में पहाड़ लगा देले दुनु गोटा त ना एकरा कहलस कल 1-2 वर्ष शादी कर देबी एकरा हां कह दियो न त जल्दी आइ बिहान में कह दियो 10 दिन के अंदर हमने कह दियो अंत मार बा ई करे केना सके बियाह कर दे यार रहती पसार के बैठते घर में खते त तू 1-2 वर्ष 1-2 वर्ष बौआ आई घूम घूम तै मारी त बजर खसा मारता मारता त मार मार मारता बाप रे तू सब तब कहै छी घर में के मारिए बस मारते न त वन का चाहिलो हम मारे ना हम कइटा मार लगे बाप रे सुन न कहै छी कथि मिलजुल के रहबी देश के नंगटी नहीं हवा चल आल घर में देखा भाई कमे नंगटी नहीं हवे सुन हम मिलजुल के रहबी कर ले मिलजुल के रहू से नहीं रहबी मका दे मिलजुल के आ तनी हमर के त घर में नहीं काम करते नहीं करबे हम कुर्सी पर बैठ के खियावा ये देखी तोरा भाई दिन खा देबो आ बियाह तक तोरा अपना घर को आवे न देबो टपे न देबो देखी जी तोरा घर जाबे तोरा बापे घर जाने हर बापे घर नहीं त तोर फुटा कर मार लगी यदि हे हमरा दे भीड़ न कह दे छी बहिन भाई दुनु मिल के मार देलक मार दूंगा मिल के हां मार दूंगा मिल के मार दे झर तू तू न बुझी छै झगड़ा करा करी छै झगड़ा न करे पड़ै छै भौजी होतौ भौजी है न गाड़ी दे भौजी चल झगड़ा न करे जा बस हमरा नहीं तो कह दे छो बात जे न कह दे छो बहिन जरूर ओए बहिन बहुत जरूर हमरा जरूर नहीं रख दे छो।